पकड़ो बस आब होनहारी से माय के पकड़ो ओने पकड़ो पकड़ो हम मर बस आब जेबै भऽ माय के माय के माय के हमर माय के बचा दिअ हम मर जेबै माय ने माय अखन अहाँ के एतै बाप रे बाप हम देखै छियै लोक के पुतोह के जे छेहा बेटा के जन्म दै छै आ ई धोछिया ई जे छै से निपुत्री खानदान के खाली बेटी के ढेरी लगैने यऽ माय आँय? एना नहि निपुत्री निपुत्री नहि कहू केना ने कहिए आँय तीन गो चारि गो बेटी के जब हम जांच करिए तऽ बेटिए रहे तऽ ओकरा हम जे छै से खत्म करवा देलिए अखनो फेर तैयो जबरदस्ती तू एगो बेटी के जन्म दऽ देली जे कि छौरी अखन वे दूरा पर कतऽ कहाँ गेल हेतै खेलै लए एते गो छौ आ फेर जे छौ हमरा विश्वास नहि छौ जे बेटा है तऽ हमरा बुझाय फेर बेटिए छौ माया दिन रात किचिर किचिर सरापैत रहै छियै तब नहि होइ छै हमर पहिला धन लक्ष्मी कहाँ पेटेमे मारि देलियै कोखेमे मारि देलियै तब ने सराप लागलै तऽ छुछे बेटी है लक्ष्मी छलौ गे तू लक्ष्मी लक्ष्मी आँय तू हमरा सिखबै छै बाप रे बाप अगबे जे बेटी के जन्म दै छै आ ओकरा जे छै से पढ़ाई लिखाई आँय आ पढ़ाई लिखाई कतौ जाओ शादी विवाह में एगो रुपया लगै छै एते दान दक्षिणा तिलक लै छै तब बियाह होइ छै कतऽ से करतै गे ओते हमरा जथा यऽ दान दक्षिणा लागै छै बेटीके बेटी सबके कोइ कमाइ छै हमरे टा नहि होइ छै अहूँके बेटी भेल गाँव समाजमे सबके बेटी होइ छै तऽ सब बेटीके की करतै मारि देतै कोइखेमे हम जे छै ने से पहिले हम देलियै छटा बेटा के जन्म आ तब एगो बेटी के जन्मेलियै तोरा जल्दी नहि ने पहिले से खाली बेटिए के नंबर लगेने छी देखियौ तऽ अहाँके ओते बेटा नहि देखैया ओते अहाँके एगो बेटी ख्याल राखैया देखियौ बेटा बेटीमे की अन्तर छै जे बेटा नहि करै छै से आइ काल्हि बेटी करै छै तोहर कहानी तोहर कहानी हमरा ओते माथा हमर गरम भऽ जाइया माथा दर्द करऽ लगैया सुन तू मटर पनीर के कहली जे तरकारी आ परोठा बना देला तऽ हम बना के दै छौ खिया दै छौ लेकिन तू चल डॉक्टर लगे आ तोरा नहीं, जांच नहीं, करेबो अगर बेटी हेतौ तऽ ओतै हम खत्म करवा नहीं देबै माये हम नहीं जेबै डॉक्टर ला हमरा नहीं लए के जाओ चाहे हमरा नूने रोटी दियौ कि नहिए दियौ खाय ला हम ई बच्चा के धरती पर के लाबबै हम डॉक्टर लग नहीं जाब हमर नहीं तू मारब डॉक्टर लगे नहीं जइही के धचिया उठ उठ पहिले डॉक्टर लगे नहीं जइथिनी बेटी के जन्मा जन्मा के तऽ ढेरी के लिए कोनो खरात बताइ छै जे लऽ के जे छै से सोरैया पुरेबी हे तो तऽ माय, एगो भगवान सब दुआ से एगो बेटी छै बाहर में ई बेटी नहि हेतै बेटा हेतै की हेतै नहि हेतै अहाँ थोड़ी जानै छियै ऊपर वाला के कृपा छै जे देतै से खुशी खुशी वएह रहतै। दुआरे तऽ तोरा बना कऽ दै छौ मटर पनीर आ जल्दी खो आ चल डॉक्टर लग ना बढ़िया से कहबे डॉक्टर के जे जांच करियो आ जब ओहि रिपोर्ट में निकलते कहते जे ललमुनिया अहाँ के पुतहु के पेट में जब बेटी बस कहबे मामा, नहीं, नहीं। डॉक्टर साहब के जल्दी ए, ओतै माय। खत्म कर दी गलत रिपोर्ट दै छै बुझलियै डॉक्टर सबके नहि पता रहै दाय गे दाय डॉक्टर गलत रिपोर्ट दै छै गे धसिया तू हमरा सिखेबे ज्यादा अथी करबी तऽ नहियो जांच करे तऽ पेटे गोता पेटे मार साइड माय खतबे कर दो पेटे में नहीं माय ई बच्चा से पहले हमरा फांसी लटका दियो या गला दबा के मारि दियो लेकिन हमरा बच्चा के जीते जी हम कुछो नहीं हेल देबै हमर घरो वाला कहलिए घरो वाला के अहाँके माय एना एना हम उ सब कहानी हम नहीं बुझ सकै छी बाप रे जन्ने जाइ छी तन्ने सब हमरा नैहरो में सब कहैया कि ललमुनिया केहन खानदान में जे छै से बेटा के बियाह कऽ लेलियै खाली जे छै से छेहा बेटिए के जन्म दैया कतऽ से अहाँ जे छै से ओते बियाह करबै माय। कतऽ से अहाँके बेटा करत अहाँ तऽ घर घरारी सब बेच लेब नहीं माय कोई ना लोग सब भड़कावे वाला बहुत है छै देखियौ तऽ केकरा ने बेटी छै ओकरा देखियौ तऽ रेनमा के देखियौ कय गो बेटी छै सुन। तब एगो बेटा भेलै। दोसर के छै बेटी फलान ढकान वाली के हमरा बेटा के तऽ उ रामपुर वाली धोछिया हमरा फांस लगा देलकै अगबे बेटी वाला वंश से बियाह करा देलकै सुनू माय। हाँ ताहि दुआरे मौगी के जे छै से खाली बेटिए के दै छै जरा तीनटा हमरा बेटा के गला में छुरी लागि गेलै लागि गेलै गला में छुरी माय, तीनटा बेटी पर सब बेटा होइ छै सात गो बेटी पर सब बेटा होइ छै हमरा जरूर ई पहिले कह सात गो बेटी रह देबी आ तकर बाद तू बेटा के जन्म देबी आब कह जे एको इंची के रहते पूरा देह जे हमर बेटो बेच लेतै हमहूँ बुढ़वा बुढ़िया सब बेच लेबै तैयो होतै सबके बियाह पोती सबके माय भऽ जेतै सब अपन पैर हमरा ज्यादा अथी कर यह झाड़ू सब झाड़ के राखि देबो सतवरना से तोरा हम झाड़ि देबो नहीं माय झाड़ू से नहीं मार जान मालवा डाही एक तहिने बार गे। गला दबा के मार दियो ना मर झाड़ू जो से नहीं मार मर जो हम बेटा के बढ़िया घर में बियाह करबै ओहिसँ जे छै से बेटा के जन्म देतै बाप वंश आगे बढ़तै, आगे बढ़तै। टांग पकड़ै छौ, अहूँके बेटी यऽ, हमहूँ ककरो बेटी छियै, अहूँ बेटी छियै ककरो। अगर अहाँके मारि देतियै आइ माय अहाँके, तऽ मायके कते ताना मारतियै सैटा गाम घर। ओ कहानी हमरा नहि सुना। धछिया के बेटी, हम आबै छै जरमलवा डाही के फरिया के आ जाइ छै बढ़िया से, ओकरा तोड़ि देबै आइ। देखी हे भगवान, अबरी बेटा भजिया जाइ छियै ललमुनिया दी काकी के घरे। बाप रे बाप, ई तऽ बुझाइया नाक देखो हटा देखो देलकै। सुनो पहिले। की? हम अहे घर पर जाइ छलहुँ ऐं, ये हँ की सोचलियै जे हमरा जे छै से एनाही एतेक जे दूगो चारि गो बेटी तऽ तेहने जे छै से तेहने कुलक्षणी जे बेटी वाली से जे छै से हमरा बेटाके गलामे फाँस लगा देलहुँ। खाली छेहा बेटीके नंबर लगेने छै, खाली बेटीके। आब कहू, हमरा बेटाके घर घरारी बिक जेतै कि नहि? आ केना आगे वंश बढ़तै? आब अहीं कहियौ, कहियौ। ई जे एना बजै छथिन जे की कहै छै खाली बेटिए होइ छै, तऽ ई नहि ककरो बेटी छथिन, इहो नहि ककरो बेटी छथिन। ई जे भेलखिन तहन ने हिनका बेटा भेलनि। तऽ आइ बेटी जे नहि रहतै तऽ वंश कतऽसँ बढ़तै? हमरा जे कहै छथिन जे अहीँके खाली बेटी भऽ गेल, तऽ हमरा जे बेटी छलै तऽ काल्हि हमरा कहलखिन जे बेटासँ बियाह करा दिअ बेटाके। सुन आँय? केकरा बेटा के ने वाला कहै छै बियाह बहल करैत। हम छलियै केकरो बेटी तऽ बाँटि चुटि कऽ एगो बेटा होइ छै, एगो बेटी होइ छै, तब चलै छै, केनाहु कऽ मिला जुला कऽ झेल लै छै। लेकिन जे जे छै औरत खाली बेटिएके जन्म देतै, ओकर घर बर्बाद हेतै कि आबाद हेतै? आब अहीं जवाब दियौ। बेटी के जन्म देतै बर्बाद भऽ जेतै तऽ किया बर्बाद हेतै? आ बेटी से जबे नहि हेतै। हमरा तऽ बेटिए छै खाली आ बेटा नहि छै, तऽ हमर घर नहि बसतै? हम कथी जज जाजी के सबटा लिख देबै कि हमरे सबटा हमरा बेटे के अथी बेटिए के सबटा होतै? आँय? बेटी जेतै गाया में पिंड दै गाया में की? पिंड दै लए आँय? जेतै ने, जमा जेतै गाया में पिंड दै लए। जमा दै बुझलियै छै ने? ओ तऽ तेहने सोचलियै कि जे जे ने हम कुलक्षणी छियै, अगबे बेटी के जन्म तऽ कुलक्षणी तेहने छियै। तेहने कुलक्षणी से हमरा बेटा के बियाह कऽ देलियै जे ओहिसँ केना वंश आगे बढ़तै? आब अहीं कहियौ तऽ। तऽ सुनू ने, अहाँके बेटा भेल तऽ अहाँ भऽ गेलै लक्ष्मी आ हम भऽ गेलियै कुलक्षणी, तऽ अहाँके पुतोहु भऽ गेलै कुलक्षणी। आँय? अहाँ कुलक्षणी अहाँ भेलै? अहाँ खुद कुलक्षणी छी, बुझलियै ने? कहलक। बेटी सुनू, बेटी सरस्वती होइ छै, भगवती होइ छै, लक्ष्मी होइ छै, आ बेटा नहि होइ छै, बुझलियै? ओते ओते कहानी हम नहि नहि समझै कहू छी। हमरा। हम इएह अहाँके कहै लए जा रहल छलहुँ, ओकरा बाप के अहाँ कहियो बोलाइयो आ मौगी के लऽ जेतै आ एतऽ नहि रखतै। हम जे छै से बेटा के दोसर बियाह करै लए जा रहल छी। किया लऽ जेतै आ बेटा के किया दोसर? आ बेटा के बियाह करबै तऽ भीतर जेल चलि जायब, बुझलियै ने? अहिना नहि छोड़त बेटी वाला। जेल जाइए, जतऽ सोचि जाइए। लियै, जेल किया जाइए, जेल लऽ जतऽ जेतै? जाइए। केकरा किया नहि लऽ बाप के जेतै? हम की कहने छियै? किया लऽ जेतै? किया नहि लऽ जेतै? अहाँ अन्याय करबै, अहाँ बेटा के दोसर बियाह करबै आ ओकरा कहै छियै घर से भगा ई देबै, पहिले हम कहू, नहि करतै, अखन हमरा आँय? बेटा के जे छै से नहि भेलै वंश आगे नहि, नहि संतान प्राप्त होइ छै, ओकर वंश आगे केना बढ़तै? ओहि वंश आगे के बढ़े के लेल हम किछु भी करबै। चुपचाप ओकरा बाप के बोलाइयो, नहीं तऽ मौगी के कुट्टी कुट्टी काटि देतै अपन। सास पता नहि कते गजन करतै। हमर सब बाल बच्चाके हमरा कोखिमे मारने जाइ छै। एते पाप कहूँ देलकैया, एते पाप भोगतलकैया। जते पाप लै छै ने बुढ़िया, ओते ओ भोगततै। देखियौ कोइ बात देखियौ नहि, ई भगवान। मटर छिलै छै बैठ कऽ। आँय बुढ़िया हमरा संगे लड़ाइ करै छै, बुझलही? अहाँ संगे लड़ाइ करैया, हमरा संगे खुदे लड़ैत रहै छै। देखै छियै, इहो बच्चाके कहै छै कि चल डॉक्टर लग चेक करबै लए, आ जहाँ देखबो बेटी बस खल्लास करेबो। आ बतबू तऽ, हम सब बेटीके हमरा कोखिमे मारने जाइ छै, मारने जाइ छै। ओ तऽ कते करिके हमर एगो बेटी एहि दुनियामे आयल यऽ, आब इहो बच्चाके मारै लए चाहै छै। केना की मारतै? करबै? कियाक मारऽ नहि देतै? मारऽ नहि देबै। आ ओतऽ जे जइहे तऽ की कहै छै, ओकरा नहि कहिहे जे की कहै छै हमरा बेटा या बेटी दुआरे एला। हॉस्पिटलेमे हल्ला कऽ दिहे, बुझलिही ने? तोहर बुढ़िया 80 नंबर के चंडालनी है, तो हमरा संगे लड़ाई करै छौ जे की कहै छै अपने खानदानमे जहन अहाँके बेटी रहए, खुद अहाँके अपना बेटी अछि, तऽ किया की कहै छै हमरा ओकरासँ देखियौ, बियाह करबेली? तू हमरा गाम घरके छी, तू हमरा से बड़ छी, दू तरहसँ रिश्तामे लागै छी। ओतऽ बहिन लागबी, ओतऽ बहिने, हम तोरा बेसी बहिनमे मानै छियौ, तऽ कमसँ कम हमर बुढ़ियाके समझा। बुढ़िया के की समझिए? बुढ़िया तऽ लड़ाई करै छै, तऽ तोरे हम समझेबो बुढ़िया के? बुढ़िया तऽ पागल छै, सरकल छै। से पहिले के सब संगे लड़ल फिरै छै, एकटा हमरे टा से लड़ै हमरा छै? समझा के कोनो फायदा नहि। हमर बुढ़ियाके समझा, दूगो लोकके बैठा, आ नहि छै तऽ हम अपन माय बाबूजीके बजबै छियै एहिठिना, तब पंचायती फैसला कर। नहि तऽ कहियो जबरदस्ती हमरा घीच पीट कऽ लऽ कऽ जेतै, आ एना हमर दूगो तीन गो बाल बच्चाके मरवा देलकै कोखिमे, आ एकरो मरवा देतै। टाइम पूरल छै, पूरा होइवला छै, आ एते डेली डेली हमरा खोचरा मारैत रहै छै। टाइम पूरल छै, सुन तोरा कहै छियौ, टाइम पूरल छै तऽ तू अपना घरे नहि जा सकै छी? हमरा घर नहि जायल दै छै। की कहै छौ नहि बुढ़िया के जाइ लए? धमकी दै छै जे हमर मायके अहाँ समधिन अगर अहाँ अपन बेटीके लए जेबै एतऽसँ तऽ हमरासँ बुरा कोइ नहि हेतै। कोखिमे जे बच्चा छै ने से बच्चाके जब तक चेकअप नहि करेबै, कन्फर्म नहि हेतै बेटा छै कि बेटी, तब तक हम एकरा एतऽसँ टसकै लए नहि देबै। आ काल्हि भने पता चलि जेतै फेर बेटिए भेलैए एतऽसँ, तकर बाद अपन लए कऽ चलि जायब। आ नहि तऽ बुढ़िया हम अपन बुझाया दोसर आँखि बेटाके बियाह देखने छै करब। बुझली ने, ओकर अन्य अथी अन्याय जे कऽ रहल छै बुढ़िया। लगै छै केना अंगना में भोज भऽ रहल छै। भैया, पत्ता एगो एगो दऽ दियौ, थरिया दऽ दियौ, भरि पेट खा लेतै। सरिया ले, सरिया भरि खाउ। पेट चुगली केलकै हन, भरि पेट खैतै। जे सरिया लबर खाउ। सटकी तै। हम नहि चुगली आँय? छियै, बुझलियै ने? अहाँ खुद चुगली छी, अहाँ बर्बाद करै पर एकरा लागल छियै जे बर्बाद सिखा कऽ करियै, नून में बुझलियै तेल ने? मिला कऽ जे छै से ओ नून तेल लगेना से नहि तऽ हैत। देबै नहि नून में आँय? तेल लगा कऽ। अहाँ की कहै छियै जे चल अल्ट्रासाउंड करवा लेगा, अल्ट्रासाउंड करवा हाँ, के खलास करा एकरा जे देगा। खलास कऽ आँय? कऽ आ तकर बाद एकरा बाप लगन अपन चलि जाउ, या चाहे जे छै से हमरा घरमे अगर बेटाके जन्म हेतै तब तऽ हम पुतोहु मानबै, आ बेटाके जन्म नहि देतै तऽ कुलक्षणी छियै। अपना मने लोक के की भेलौ? केना अपना करै छै? अपना मने तू शांत रह। अपना मने लोक के नहि होइ छै, ओ भगवान दै छथिन। अहाँके कहै छै नहि नितरेलहुँ सैये पुते, कखन टूटब दैवक पुते, बुझलियै ने? तऽ अहाँके गौरव अहंग से निकल जायत तऽ भगवान एकरा नीके सुखे दऽ देथुन, बुझलियै? तऽ कहियो बस ओरा बीच नीके लोक सुखे कहत अखन अहाँके। कहलियै मौगी के, हँ देखियौ, हम कहलियै गे तोरा मटर के तरकारी मटर पनीर बना दै छौ, परोठा बना दै छौ, बैठ बैठ। बाप। आ तकर बाद जे छै से चल डाक्टर लगे। माया ने तऽ ई मौगी की कहैया जे हम डाक्टर लगे नहि जेबै। एहि दुआरे ओ कहै छै जे हम नहि जायब, जे अहाँ कहै छियै जे अगर बेटी हेतौ तऽ तोरा खलास करवा देबो। अगर भगवान बुझै छियै अनरी एहिमे कुइया मे के छै नहि छै से? अच्छा, आँय? वएह कऽ कऽ जे छै से पिछला बेर जे बच्चा रहै एकरा दू चारि गो, तऽ हमर बात मानलकै तऽ ओकरा हम खलास करा देलियै, बेटी रहै तऽ मारि देलियै। आ लेकिन पिछला बेर जिद्दी भऽ गेलै जीव जे हुआ हत्या जे हमरा करै बेटा छै, छियै ने। हमरा बेटा छै, फेर छौड़िए के जन्म देलकै रहै, जे अखन छौड़ी कोनहु गेलै हँ। जते जीव हत्या करै छियै ने ओते पाप चढ़त, भगवान माफ नहि करत। हमरा पाप चढ़तै, देखो, फेर एहि जाल में मारबो मारै कि छै, लोले के देखो तोड़ि देबो। देखो तऽ, हे, हाथ पकड़ कऽ तोड़ दे, लुल्ही लागि जेतै हाथ में, तोरे बुझलियै? तोरे लुल्ही पकड़ लेतौ। हाथ में लुल्ही ला लागि सर, जायत, तू चट्टा से बीमारी धऽ लेत धऽ हाथ में। बीमारी तोरे धऽ बीमारी लेतौ। हमरा नहि धरतै, तोरा धरतौ। भाग अंगना सँ। हम तऽ जेबे भाग करबै, अंगना, हम अखनी हम जे छै से भांगठिए के करैक देबौ। जे तू शांत रह, आ तू नहि शांत जाय रह। अल्ट्रासाउंड ला शरम नहि होइ छै। ई लबर सटकी आबि कऽ जे छै से- आ सुन ने, हम सुन ने, तोरा बाबू के फोन करै छियौ, बुझलिही? आ ओतऽ से तोरा लऽ जेतौ। बुढ़िया ठुठुर लैत रहतै एतऽ उ बैठ लऽ कऽ। जेतै ओ ना, उ टुनकी बा समझे जेतै, पहिले एकरा बेट के हमर बच्चा माय पहिले के जांच फोन करेबै करके तऽ। बजा। सुन ने, कहबौ माँ के जाइ छियौ, कहै लए, आ बुढ़िया के लऽ कऽ थुरि देतै आबि कऽ। थकुचि देबौ बढ़िआँ से, हाँ, हमरा सरकार थकुचि देतै देतै, भात। तोरा थकुचबौ मिल कऽ। सरकार देतौ चिकन सँ। बाप रे बाप, लाजे नहि होइ छै। कहै छै मुँह ने कान आ बीच में दोकान खोलि आगे। ओहि मौगी सँ कथी गाँव वाली छौ, कथी सब अथी गेली जे बुढ़िया मौगी कुछो चा चा करतो आ तू ओकर बात नहि मानियो से बतियाइ नहि, छली। दीदी ठीके कह रहे करे की जे आब एहि पेट में कथी दीदी करै छथिन मुरई खेत के अल्हुआ उखाड़ै छनि हिनकर। हाँ? चुपचाप डाक्टर लगे चल। हम नहि चल जेबै। डाक्टर लगे। एते दिन से अहाँके बात मानलू तऽ सब हमर बाल बच्चा के मारने जाइ छै कोइ के आब बहुत पाप कर लेलियै, आब पाप नहि करै लए देब, बुझलियै? हम जते नीक छै ने आब डाकनी बनब। तू नहि जेबही नहि जाँच जेबै। करे। नहि जेबही। नहि जेबै। तोड़ के राखि देबौ। चल डाक्टर लगे। हम नहि आ जेबै। तोरा हम जे छै से जाँच करैने बिना हम नहि छोड़ देबौ। हम हम एक बेर सब कहलियौ अपन घर में बेटी के नहि अपन नैहरा के सब लोग के बजा के आ ई समाजो के लोग के बजा के